नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। आओर आइ जे छै से भगवतीपुर आयल छलहुँ आओर ए के मोबाइल सेंटर अछि आओर ई फोन जे छै से बैक साइडसँ टूटि गेल छलै, गिर गेल छलै। तऽ एतऽ कवर लगबै लए आयल छलहुँ, लेकिन भाय छथि, ए के भाय अपने गामके छथि, युवा छियथि आओर बहुत सारा युवा अपना गाँवके हिनका चिन्हतो छनि। ई अपन शॉप खोलने छथि भगवतीपुरमे आओर बेहतरीन तरहके हमरा एगो चीज देखेलथि। कहलथि, अहाँ कवर नहि लगाउ, एहिके पीछाँ स्टिकर लगाउ। आओर एगो महान सन्तके जे छै से स्टिकर देखेलथि आओर हिनका दुकानमे ओ स्टिकर देखलियै तऽ हिनका प्रति आओर प्यार हमर बढ़ि गेल। आओर बहुत सुन्दर जे छै से ई स्टिकर लगेलथि हँ बैक साइडमे। आओर ई महान सन्तके नाम अहाँ सब जनिते छियनि, सर प्रेमानन्द जी महाराज जी। आओर हिनका बारेमे सबके अहाँ सबके पते हैत, बट एहि दुकानपर जे एलहुँ तऽ बहुत नीक लागल कि खास करके ई सब स्टिकर रखने छथि आओर कहलथि कि एहि स्टिकरके बहुत सेल छै मार्केटमे। आओर एहि दुकानपर आयब, अहूँ सब आउ, कखनो कोनो चीजके रिक्वायरमेंट रहत तऽ ई दुकान जे छै से हर चीज अवेलेबल छै एहिठमा, चाहे ओ मोबाइल कवर रहै, चाहे टेम्पर्ड कार्ड रहै, कोनो एहन चीज यदि रिक्वायरमेंट यऽ तऽ ई दुकानपर आउ। आओर कस्टमरके साथ बहुत अच्छा बिहेवियर हिनकर छनि आओर युवा छथि आओर हमर गाँवके छथि। तऽ किनको कोनो चीजके रिक्वायरमेंट रहै तऽ आउ भाइके शॉप परमे आओर सस्ता दाम परमे बड़ सुन्दर मिलत। ए के मोबाइल रिपेयर सेंटर, हाथों हाथ मोबाइल रिपेयर। आओर हिनका बगलोमे एगो दुकान छै आओर भगवतीपुर की चौरा